केहन छलहुँ अहाँ सबगोटा समस्त मिथिलावासीके प्रणाम। हम शिवम झा। तऽ आइ हमर जे छै से धन्नोके रिपेयरिंग करबाबै लए एलहुँ हेँ। बहुत ही खराब भए गेल रहै स्थिति। पार्ट पुर्जा सब खोलि कऽ तैयार छै। देखियौ, इधर अब्दुल जे छै से भिड़ गेलै हेँ खोलैके लेल धन्नोके। धन्नोके खोल खाल छै पूरा। अहाँ खोलि रहल छी, वएह हम देख रहल छी। हम यूट्यूब पर डालि देब अहाँके। इधर अब्दुलो जोर से लागल छै। दोनों गुरु चला मिलल छै, दाँ खोलि रहल है। अपना गाना सुनि रहल छै। हमर गाड़ी के धन्नो के मुंह कान खोलि खालि के ठोक पीट करे में लागल छै। सबसे बुरा खबर बताबी गए, लोकल स्पार्क प्लग नहीं लगायब। हे देखियो, ये हमरा चूना लागे छै लेकिन बचि गेल। स्पार्क प्लग टूटि गेल रहे अंदरे में। लोकल बड़ा खराब चीज होइ छै। नहीं यौ, हमरा देखियौ ई की छियै यौ? फिल्टर कएटा फिल्टर लगेबै यौ? ई लागैया चेन स्पॉकेट। बाप रे बाप, भारी है यौ। कते 2 2.5 3 किलो से कम नहि होतै यौ? ओरिजिनल छियै कि नहि? थर्ड किडनी पेपर सब खोलि कालि देलकै। हौवा, की करिए गाइस? मिस्त्री साहब जे छै से देखियौ, पार्ट पुर्जा सब तऽ लगा देलक। रुकू, बेचारा हमर दिल धन्नो के जे छै से किडनी फेफड़ा कुछ बाकी है लागे लखन। तब तक अहाँ सब गोटा गाना सुनू। हमर खिसिया दोसर कनिया बर तमसाय, ससुर हमर खिसिया दोसर कनिया बर तमसाय, दोसर कनिया बर तमसाय। भेटल अछि एक नंबर पर चट्टा गे, भऽ जिंदगी खट्टा गे। तऽ भए गेल आब गाड़ी पूरा रे। आब गाड़ी चला के ट्राई करब तहन एक बेर। तऽ गाड़ी एखन हम टेस्ट करै वाला छी। देखियौ, आवाज चौकगर लागैया एकदम। पावर नए वाला आबै। देखियौ, मिस्त्री साहब अपन खतियान जोड़ि रहल छै। पूरा जोर शोर से लागल छै। गाड़ी तऽ हाथ के दए देलकै। खतियान बड़ा भयंकर बना रहल ये। हे, वहाँ खतियान के नहि आबैये। देखियौ,